हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिलामे बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम ओलके अचारके रेसिपी लऽ के एलहुँ। जे अचार जे छै सबके पसन्दीदा होइ छै आओर अचार देख कऽ मुँहमे पानि आबि जाइ छै आओर ये बहुत ही टेस्टी होइ छै आओर बहुत ही कम समयमे बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। आओर दोस्तों, वीडियोमे लास्ट तक बनल रहब। चलू, हम ओलके अचार बनबै लए जा रहल छी। एतऽ हम आधा किलोके लगभग ओल लेलियै आओर ओल जे छै ई लगै नहि छै। एकरा हम छील लेलियै बढ़िआँ जकाँ आओर छीलके बाद एकरा हम काटि लेबै। अगर इच्छा यऽ तऽ एकरा कद्दूओ कस कऽ सकै छियै, लेकिन हम एकरा कद्दूकस यानि घसबै, लेकिन एकरा घसबै नहि। एकरा हम पीस पीसमे, जेना आ छोटका आलू होइ छै ने, जे छोट छोट पीसमे जे कटै छियै भुजिया जकाँ, तेनाहिए हम एहि सभ ओलके काटि लेलियै। आओर कटला बाद एकरा हम एक प्लेटमे दऽ कऽ धूपमे 15सँ 20 मिनट तक छोड़ि देबै, जाहिसँ कि एकर पानि जे रहतै ऊपरके सभ सूखि जेतै। बीच बीचमे उलट पुलट कऽ देबै। आ तकर बाद एतय हम लहसुन, आदि आ मिरचाइ लेलहुँ। मिरचाइ जे छै 100 100 ग्राम तक छै, 50, मतलब 100 ग्राम जे छै से काटल छै आओर 100 ग्राम छै सौँसे, आओर अपना तीखा अनुसार कम जादा लऽ कऽ बना सकै छी। आओर एतऽ हम की केलियै? लहसुनके तेलमे फ्राइ कऽ लेलियै आओर सरसो तेलमे केलियै फ्राइ। ओहिके बाद आदी लेलियै। अगर लहसुन नहि पसन्द यऽ तऽ सिर्फ आदियोसँ बना सकै छी। अखन ठण्डाके मौसम छै तऽ एहिमे ओलके अचार जे बनेबै ने, बहुत ही टेस्टी बनै छै आओर सबके बहुत ही पसन्द अबै छै। आओर एना हम मिरचाइ लेलियै, आधावला मिरचाइके पहिले फ्राइ कऽ लेलियै, आदी लहसुनके फ्राइ कऽ लेलियै। एहिके बाद एतऽ हम मिरचाइ जे छै सौंसका फ्राइ कऽ लेलियै। ढकि कऽ फ्राइ केलियै, किएक तऽ उड़ै छै। आओर लास्टमे एतऽ हम ओल जे कटलाहा छलै, तकरा हम सरसो तेलमे फ्राइ कऽ लेलियै, किएक तऽ ओल जे छै से सीझ जाइ छै, तऽ एहिमे जादा दिन धूप लगबैके जरूरत नहि छै। बिना धूपके हम एतऽ ओलके अचार बना रहल छी झटपट वाली। आओर देखियौ, हम देखलियै, देखियौ, जाँचि लेलियै, सीझ गेल छै बढ़िआँ जकाँ। एनाहिए कऽ कऽ हम ओलके, कटलाहा ओलके फ्राइ कऽ लेलियै। आओर ओल जे छै, किछु ओल जे होइ छै जे खुजली होइ छै, लेकिन एहि ओलमे खुजली नहि होइ छै। एतऽ हम धनिया आओर जीराके हल्का फ्राइ कऽ लेलियै, जादा नहि केलियै, बस हल्का केलियै। आओर देखियौ, एहिके बाद एकरा हम फैला देबै। एना हम प्लेटोमे लऽ सकै छी, लेकिन एतऽ हम कड़ाहिएमे लेने छियै, जाहिसँ तेल रहै छै तऽ अचार मिलबैमे आसानी हेतै। ठण्डा होइ लए दऽ देलियै। आब एनामे एक कपके बराबर लेलियै पीला सरसो या काला सरसो, राइयो लऽ सकै छी। छोटका चम्मचसँ एक चम्मच मेथी आओर सौँफ लेलियै। आब एकरा धीमी आँचपर 2सँ 3 मिनट तक हल्का भुजबै, किएक तऽ भुजनेसँ ई होइ छै, एहिमे सौंधी सौंधी खुशबू आबि जाइ छै आओर कच्चापन रहै छै कच्चा, ओ खतम भऽ जाइ छै। आओर एकरा जे छै सरसोके हम प्लेटमे निकालि कऽ ठण्डा होइ लए छोड़ि देबै। आओर गैस ऑफ कऽ देलियै तऽ एना पैन जे छै, कड़ाही गरम छै, ताहि दुआरे एहिमे हम दऽ देलियै सौँफ, मंगरैल आओर अजवाइन आओर जीरा दऽ कऽ एकरा हम हल्का भुजि लेलियै, किएक तऽ एहिमे गरम छै। तकर बाद एहिमे हम कनि लऽ लेलियै हींग, जाहिसँ कि एकर हींगसँ खराब नहि होइ छै अचार आओर टेस्टी बढ़िआँ बनि कऽ तैयार होइ छै टेस्टी। आओर एना जे छै ईसभ ठण्डा भऽ गेल छै, मिरचाइ मिरचाइ, धनिया, लहसुन, आदि, एकरा हम मिक्सी जारमे डालि लेलियै। तकर बाद ऊपरसँ हम सरसो जे भुजने रहियै, ओ डालि देलियै आओर एकरा हम पीस लेबै, किएक तऽ एखन जे मिरचाइ जे पिसने से गीलापन जकाँ छै तेलवला, ताहि दुआरे एकरा हम बिना तेलेके पिसलियै। देखियौ, दरदरा भऽ गेलै, लेकिन हमरा कनि महीन पीसैके छै। तकर बाद एहिमे हम एक बड़का चम्मच दऽ देलियै अमचूर पाउडर। खटाइमे जे पसन्द यऽ लऽ सकै छी। एतऽ हम अमचूर पाउडर देलियै आओर जे तेलमे जे हम सरसो तेलमे फ्राइ कयने रहियै, जे छनने जे छलियै, ओ वला तेल ठण्डा भऽ गेल छै, तऽ ओ तेल हम जारमे डालि देलियै। आ एहिके बाद हम हल्दी पाउडर दऽ देलियै आ तकर बाद एकरा हम पीस लेबै, किएक तऽ एक साथ ज्यादा तेल नहि देबै। तकर बाद देखियौ, आ एहिमे जे बचल तेल छलै कनि हल्का, ओ दऽ देलियै। अगर अहाँ दोस्तो तेल अगर कम पड़ि जायत तऽ बादोमे तेल हल्का गरम कऽ कऽ ठण्डा केला बाद दऽ सकै छियै। आओर जतेक तेल छलै, सभ तेल लागि गेलै। आब एकरा हम पीस लेलियै बढ़िआँ जकाँ। देखियौ, कतेक नीक पिसा गेलै। आब एना जे हम ओल ओल जे फ्राइ कयने रहियै कटलाहा, ओहिमे हम मिला देबै। सब मसालाके। आओर दोस्तों, सब कोइ बनेबे करै छथिन, लेकिन सबके बनबैके तरीका अलग होइ छै। हमहूँ एतऽसँ देखेलहुँ, बहुत ही सिम्पल, बहुत ही आसान आ बहुत कम समयमे तुरन्त अचार बना कऽ खा सकै छी। एहिमे हम नमक दऽ देलियै आओर मिरचाइ जे छै आधावला जे हम फ्राइ केने रहियै, ओ दऽ देलियै। आओर ई अचार जे छै ने से खराब नहि होइ छै, एकरा 6 महीना, सालो भरि तक राखि सकै छी। आओर अजमाइन, मंगरैल, सौँफ जे हम गरम केने रहियै, जीरा, ओ दऽ देलियै। तकर बाद ऊपरसँ हम 2 चम्मच हम दऽ देलियै नीम्बूके रस। अगर नीम्बूके रस चाहे अमचूर पाउडर नहि हैत तऽ ओहिके स्थानपर विनेगर, अगर इच्छा यए तऽ 1-2 चम्मच विनेगर दऽ सकै छियै, किएक तऽ कोनो अचारमे कनि हल्का खट्टापन रहै छै तऽ टेस्ट बढ़िआँ आबै छै। खट्टापन अचारमे हेनाइ बहुत जरूरी रहै छै, लेकिन नीम्बू तऽ सभके पास रहबे करै छनि। नीम्बू दऽ देबै तऽ आओर सभसँ बढ़िआँ, तऽ एहिमे अमचूर पाउडर दैके जरूरते नहि रहतै। जेना हम 2 चम्मच देलियै नीम्बू रस, तऽ ओहिके स्थानपर 5-6 चम्मच दऽ सकै छियै। आओर कनि एहिमे हम लाल मिरचाइके पाउडर दऽ देलियै, जाहिसँ कि हल्का कलर औतै आओर बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। आओर अचारके मसाला देखियौ कते नीक लगै छै आओर बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। दोस्तो, अगर एहिमे आओर मसाला दैके यऽ तऽ दऽ सकै छी। हम एतऽ बहुत सिम्पल तरीकासँ बनेलहुँ। एतऽ हम एक दिन 1-2 घण्टा, मतलब 2-3 घण्टा लगभग हम छोड़ि देने रहियै। एतऽ हम धूपमे दऽ देलियै। धूपमे देला बाद देखियौ हल्का कलर कनि चेंज भऽ गेलै। अगर इच्छा नहि यऽ तऽ बुआमोमे, यानि शीशावला जारोमे दऽ कऽ धूपमे दऽ सकै छियै, लेकिन ई अचार होइ छै जे तुरन्त बनाउ आओर खाउ। देखियौ, आ 2 से 3 दिन बाद जे खेबै तऽ आओर बढ़िआँ टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। आओर ओलके अचारमे ने, एहि तरहके अचारमे ज्यादा दिन इन्तजार करैके नहि छै। आओर एतऽ हम 1 चम्मचके बराबर दालचीनीके टुकड़ा लऽ लेलियै, एहिमे कनि हीङ्ग दऽ देलियै, जाहिसँ कि एकरा ढाँकि देबै, जाहिसँ कि धुआँ औतै। हमरा धुआँके जरूरत छै। देखियौ, उतारि लेलियै। आओर एना हम जार जे छै शीशावला, ओ धोने छलियै, सूखल छलै। आओर एहिमे हम धुआँ कनि हल्का लगा देलियै, जाहिसँ कि टेस्टी खुशबूदार औतै आओर एहिमे जे कीड़ा मकोड़ा जल्दी मतलब खराब नहि हेतै अचार, आओर अन्दरमे जे जे किछु रहतै सब नमी खतम भऽ जेतै। आओर एनाहिए कऽ कऽ हम अचार बना कऽ तैयार कऽ लेलियै ओलके अचार, बहुत ही टेस्टी। आओर दोस्तो, अगर आमोके अचारके रेसिपी देख सकै छी तऽ हमर पिछला वीडियोमे आमोके अचारके रेसिपी हम डालने छी, देखियौ। आओर दोस्तों, लाइक, शेयर, कमेंट जरूर करब। चैनल पर पहिलुक बेर छी, सब्सक्राइब नहि केने छी दोस्तों, तऽ प्लीज सब्सक्राइबो कऽ लेब। फेरो हम अगिला वीडियोमे मिलब। धन्यवाद।